कने छियै यै? बिछना लागै छै, कानो कते गन्दा भऽ गेल छै। नहि सुनै छियै, कतऽ छियै यै? की भेलौ? कने ओहि घरसँ तकिया नेने आउ ने। या सुतू। मोल छै तकिया खींचऽ पड़तै की। अंगनामे तऽ हवो लगै छै एक रतना, घरमे तऽ कते गुमकी लागै छै ने। आ पंखा नहि छ? पंखा लगै छै तबो एकदमसँ भाफै छै जाना। पंखो तैर जाइ छै ने ये। हँ, सुतू ने ये। है, अहाँ सुतू ने। है, सुतू दुनू गोरे। या कोनो काम नहि छै? कतऽ कतऽ जेबै अहाँ? आ माय देखतै तऽ बजतै ने। माय देखतै? माय दुआरि पर है। सुतू, सुतू ने। हमरा तऽ डरो होइ छै। कथी के ये? घरमे चल ने, सुतबै। डर होइए कथी के? माय एतै तऽ कहतै ने किछो। कथी ले माय कहतै किछो? दोसर गोरे के बेटा पुतोह छियै कि ओकरे बेटा पुतोह छियै? आँय? आ ओ मोटकी कोना गेलौ? मोटकी मोरो कतौ ओहिसँ हमरा कोन लेना देना छै। सुतू ने यै। अंगनामे ठंडा लगै छै कोनो ने। कोनो सन माय ने चलि आबै छै। एकटा काम कर, हमरा लग नहि सुति के जो मोटकी लग, नहि तऽ दोसर मौगी लग सुतियह, बुझलियै ने? तऽ किछो नहि कतौ माय। हे, अहाँके तऽ जहिना मन यऽ तहिना बाजैत रहै छी। सुतू ने यै, सुतू। अना घुरू ने यै। कोनो केना घुरबै? दिन छै से नहि देखै छी? हे, ऊपरमे चिड़ै उड़ै छै, देखै छी? लाज होइ छै? लाज कर ने। अना आँखि मुन ने, बक लेल हा कहीं के नहि तऽ। अना घुर, घुरू ने ये, ये घुरू ने। सुति रहलियै ये। एकरा लए सुतने नहि सुतने बात बराबरे छै। भैंसा नहि सुतैत रहै छै, नहि सुतै छै। आ सुतै छै तऽ नीनेसँ सुति रहै छै। की भेलौ? लगमे यदि सुतै लए तऽ कनि लोक माया प्यार करै छै। आ तऽ माया प्यार दुलार दुलार करै छै कि आबै छै खर्राटे मारऽ लगै छियै। आ राति खिना सुतलियै तऽ माया प्यार नहि भेलौ? राति खुना सुतलियो तऽ अखनी कोइ आ कोनो दिन के नहि करै छै? रे बा, रे बा, गामर सुखलड़ी गो, गामर बेंगलड़ी गो, गामर सुखवंत गो। हँ, सुतू। अहूँके नाक देखू ने कते अनंत अनंत यऽ। चल। नीक लगै छै ने? नीक लगै। अहाँके केसो बहुत नीक यऽ। अरे वाह! रुदल जकाँ। रुदल जकाँ। हँ। आ जोड़िया रे सुनबे सवा के रे लोगा ये लै रे रात। अनंत सुतल रहै छै हमरा लगमे तऽ कम नीक लगैत रहै। नहि देखैत रहै छियै, माय हरदम किलोल करैत रहै छै, ताहि डरसँ हम नहि आबैत रहै छी लग। दोसर गोरे लग रहै छियै जे माय किलोल करैत रहै छै? नहि गो, एकटा बात कहू ने, अपना आरके दुनू गोटा कतऽ जेबै से बुझल छै? दिल्ली जेबै ये कुतुब मीनार देखै लए। 10 दिना दुर्गा पूजाके लग दियौ, बुझलियै? आ तकर बाद दुनू गोटा टिकट कटेबै अथीके, रिजर्वेशनके, आ ओहिमे ए सी लगल रहतै, ठंडे। रिजर्वेशन वाला मे रहै छै एसी ने? रहै छै ने। तऽ ओहिमे तऽ पैसा लगैत हेतै ने बेसी? पैसा कमे लगै छै। आ तकर बाद चलबै आ रिलैक्स करबै दुनू गोटा। अहाँके केस लेकिन खूब नीक लगै छै, देखियौ। बहुत दिन भऽ गेल छै ने अथी केला हमर। कथी, ब्लीचिंग? हँ, आनन्द के गुरबैत रहै छै ने केस के। हँ। खाली एकरे टा लए सुझै छौ? आँय, देखी ने, लाज कथी अथी होइ छै? केहन के बैठल रहै छै। हमरा कहियो आइ तक एहन के प्यार नहि करना ते नहि कहना ते, तऽ बैठू कि आउ कि सुतू, कुछो नहि कहना हेतै। आ जबियत ना सब ना। कहियो सुतल है खाली एहन के, आँय? कहैत रहियै ने, हम तोरा कहैत रहियै ने। सुतै के ढंग आ लुरि छौ। तोरे तऽ सब दिन सुतै के लुरि छौ। हमरा सुतै के तऽ छै ढंग लुरि, तऽ हम सुतल छियै। घर दुलही कहीं के नहि तऽ धम खुसरी। ई हरदम एना धोखबैये लए आबैत रहै छै सब चीज। ये, यहाँ सुतू ने ये, यहाँ सुतू। ओहिना ट्या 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 करैत रहतै और कान ए बगली और जरि जरि के मर बिही। प्यार माया करे के जे रहतियो ने, तोरा ज्ञान रहितियै तऽ दोसर बहुए ने करि कऽ लाबतियो बुझली ने सेहा नहि छौ आ झूठक ऐ ऐ करैत रहै छी सुत अरे ने नीक नहि हेतौ कहियो बुझली ने बाजार खसुआ न तन कहियो तोरा एहन के कहियो बैठा लेबी है कहियो एहन के बात करना भी हमरा से हैं कहियो भागे ने सा आइ तक सब दिना बाजार खसुआ न तन ई के गे मट्टी कहै छै पत्थर के कहै छै बड़ नीक छै हैं कहियो ने किछु होइए चल जा जा चल मैं ये ये मैं आंसू वाला बात भने सब निका भगा देबै कतौ चैन नहि रहऽ दै छै ओ जतऽ जाइ छै ततऽ पुगि जाइ छै पछाड़ी पछाड़ी मूड खराब कए के छोड़ि किछो दै नहि छै। कहै छै ओकरा की कहबै से कह तऽ काटि देबा खूनी लगतै जेल जेबै ओकरा नहि नहिरा पठा दी कोनो मैं आबै छै मैं के आबै तब पठा दै छी कते नीकसँ कते प्रेमसँ आयल छलियै सुतै लए की करि दै छै घरमे किया ने गेलियै अहाँ टेंशने नहि लिअ धनिया आबि कऽ मुड़ी दियौ आबि कऽ मुड़ी दियौ बाप रे। चल ना कहै छौ तोरा देखी तऽ तऽ एने देखी तऽ देखी तऽ आइ तक हम एते चीज करलियै कि कोनो माय अपना आइ काल्हि के अनलक तकरा कते माय ए मौगियाबा ढिलहेरा जोरे लीर ला जा ढिलहेरा जा रे कहियो हमरा अंगना में ई भात सब नहि छलै रे ई तऽ किया ने गेलियै की हमरा खानदान में जनमल सब खानदाने के ई बोर करतै लीर ला जा के लाजो नहि छै दिने के चौकी पर आबि कऽ दूटा हमरा अंगना में कोइ 10टा लोग आबऽ जाबऽ कथी के लाज हेतै माय दोसर गोरे लए सुतल छै कि अपने घरवाली लए सुतल अपने छै घर वाला ला सुत ना हम कहाँ कहै छियै अनकर लए रे उ जे जे कहैया से से अखनी तऽ यहाँ तऽ नहि छलियै अंगना घरमे उ बोला के लौलक कानते ऐं करैत नहि, गेल नहि, अखनी तऽ हम देखलियै ना तऽ उ बोला के लौलक ओकरो बाद तब हम ने नहि ने पतिया छलियै कतबो कहै छलै तऽ आइ तऽ ओ हमरा देखा देलकै हँ तऽ दोसर गोरे के देखा देलक कि अपने बेटा पुतोह सुतल छल तऽ सुतल छै तऽ बेटा पुतोह के इएह छियै लक्षण तऽ कथी बेटा छियै पुतोह के लक्षण इएह छियै घरवाला घरवाली के नहि देखतै अरे बा घर छै ने हमरा गे घर में सुती तऽ घरमे अंगना में जे बिछा देने छी आ ढील हेरा हेरी जे करबै छी अखनी जे हम एलियै माय छै तऽ हम नहि बाजबै टोल आ कोइ ये हमरा या अंगना में नहि लोग यै। आबितियै दूटा कोइ मरे मेजमान चलि एतै जा केना के नुकिया रहल आइ ये तक तकले कपड़ झाड़ुआ बदल खसुआ हमरा घर दुआर छै कि नहि छै छै ने घर दुआर ई अंगना में ठाढ़ से जे बिछौन लगा लेली अखनी जे हमर कोइ एकटा चलि आबो तोहर को के चलि आबो कि एकर भैंसुरे चलि आबे ई नीक वाला बच्चा अंगना में खास करके ए, एतै ने बेटा पुतोह के इएह लक्षण छै हमरा भीतरी घर छलै ने ओ तऽ बेटा पुतोह के छै तऽ कथी चोरी करै छै घरे अंगने में हाँ तऽ कथी सुत नहि सकै छै ए बूढ़ भए गेलियै अखनी धरि हम कहियो ओसरा पर आ कि बाप दादा रहै छल दादा एकर सबटा के एकर के सबटा चीज एकर नहि छै तोहर खेला छै लिए हमरा केहन के यार यार मारत हम मारलियै ने ओकरा तहूँ तऽ कहै मार छलऽ लगे तऽ चलि जो ने नुआ बस्तर ले नहिरा चलि जो हम चाची नहीं राख घुर के हम नहीं आब अपन नहीं आएब घुरि के जो। तोरा जाइ छी हमरा क्या के के देतै खाइ लए? अपन सगर के क्या में हम लगे हम नहीं बूढ़ भऽ रहब। जाइ छी हम तब निकल। कते एना बना के सुनऽ क्या ने, यार हम खाइए एतै बगैर नहि मरि खेतै, जेबै मतलब छौ तू जो ने कार कौआ देतै हमरा बना के खाइ लए हम खाइयो बगैर मरि जेबै चल जो जल्दी जो ने कखन मुंह ताकै छी ठीक हम जाइ छी मैं हम फोन करके जमुआ वाली के पूछबो जे हमर साउस केना छै साउस जाइ छी हम आब नीक भेलो आब गेलो मोटकी कर झुकरी घुरि जा ने कनिया घुरि हे जो वनडे मोर दे हे भगवान हे दिनकर दीनानाथ तोही मरि जबी हा अनका पाचरा उठेबी ना अनका पर ईंट फेंकबी तोरा पर पत्थर गिर जहिया बरसते तहिया तोरा पर पत्थर नीचे गिरतो कहै छै वनडे टन सीना मर जाय हे भगवान घुरि हे के भगवान नहि हे आया। दिनकर बाबा ई टन दका सुतले सुतले रही चलि गेलै अरे ये वएह तऽ ताकै छै जा दुनू बेर मन मे छलै सेहा भेलै मन ये ना। रवि का मन भाव दुनू टा खुशी गे भाना चलि गेलै आ ओकरा पाचरा उठबै छी ओ तऽ अमर भए जेतै परसि कऽ घर केने छियै देख कऽ समाज 10टा लाभने छै ओकरा तिलक चढ़ा कऽ आ तू शान टिड़बी देखबै छी जते जमीन छै हमरा नाम सब ओकरा रस्टरी कए देबै। जते एक शुभ गहना छै एक मटा सब दए देबै ओहि मौगीके। एक कर कए कऽ वएह दै छल, एक लोटा पानि हमरा वएह दै छल, आ एक हाथ सेवा वएह करै छल। जे कहलकै करतै सेवा पाबतै नेवा। तोरा तऽ भीख मांगल भीख लोग नहि देतौ बाटीमे गे। देखिए ओ केहन रानी रहै छै आ तू केहन बौआ के मरै छी। सादर प्रणाम दर्शक मान बाप लोकनि, जे घरमे माया स्नेह प्यार सुमधुर नहि छै ओ घर कोनो घर छियै। अखन जे अपने सब देखलियै ये दुईटा परिवार रहै छै, दुईटा परिवारके हमरा मिला कऽ रखबाक चाही, ना कि ओहि दुनू गोड़ाके नाखुश कए कऽ नहि रखबाक चाही, सुमधुर कए कऽ रखबाक चाही। हमरा घरमे एना होइ छै, अपने सबके घरमे एना नहि हुए। हमहूँ प्रयास करै छी सम्हरैके, अहूँ सब प्रयास करू। धन्यवाद, thank you very much. नमस्कार।